मुआ के बैसल है देखी ता खो ना खाली मुँह चटतै दिन भर बना के दै छै तऽ नहि खाइ भात खेबी रौ भात खेबी रे भात खेबी कतऽ लऽ गेलै बेचला की अथी चल। नहीं खाए है जो नहीं खाए एकर मतार के लेने आओ ना तो आ वही नहीं बान्हल चरे चोरे है तऽ कथी बच्चा के मतार से दूर कऽ देबै तऽ केना हेतै आ कथी कहे उ ओ लड़ुआ लग गेल छलियै गेल छलियै भोरो में तऽ तराजू नहि देखलियै नहि ओकरा कहलियै घड़ी नहि देखै छियै ए आनर छियै उ जे टाट है उ टाट ओ तऽ देखाय देखू न तऽ देखू न तऽ। ओकरा घर गेल छलै तऽ ओकर घर लागल छलै घर नहि छलै तऽ आदमी नहि छलै कहू न तऽ घरे नहि देखाय है कहै है जाउ फेनु जाउ क्या जाइ छी फेरो जाउ लइए के आयब नहि तऽ नहि आयब तऽ एना कहू भेलै दोसर के सामान लऽ लै है बढ़िया आय छौड़ा गेलै गेलै अथी लऽ के एलै कि ने कथी बाबू तराजू वएह भेजने छियै भोर में कहाँ दूरी गेल छलै तऽ लडुआ घरे नहि छलै आँय नहि छलै घरे घरे नहि छलै हँ तऽ घरे रहू नहि रहू तकर ठिका लेने छी हमसब आँय खो खो सनकमती चढ़ि गेल। समाज एकदम पूरा भरि गाँव में सामान एकदम पूरा सामान बाजी के बड़का बड़का सामान वाली भऽ गेलैया हम बाँटलियै मांगे ले तऽ कथी करू कहल कि भौजी दऽ दियौ तऽ हम दऽ देली तऽ लऽ गेलै अपन काज कऽ के पठा देतै कि 3 3 दिन रखतै तऽ हमरा की पता ओ 3 दिन राखते हम तऽ भेजबे करै छी पीपी चुपचाप बाबा छोरा के जल्दी घर लग आबै ले नहि तऽ हम सब गढ़न देने होय हां तऽ एकटा तराजू की दऽ देली ई पूरा घरे के सारा संपत्ति दऽ देली तेना बुढ़बा छिचियाई आई लड्डुओ किया नहि बाजर खसुआ टुनकी वाला सामान जहन भऽ गेलै तऽ दऽ के नहि जाय होय नहि छलै घरे ये नहि छलै नहि कतऽ मर गेलै की जाने गेली तऽ घरे गेल छलै ओकरा झिझिन में ताला लागल छलै कतऽ गेलै उ एलै छौड़ा हाँ रे अनली तराजू कहाँ ओ नहि छलै घरे अरे घरे नहि छलै घरे घरे नहि छलै तऽ तोरा खोज के आनऽ पड़ै छै ने कतऽ गेलै ओकर घरे में तलचा लागल छलै ताला मार छै से तोरा कहली ताला मार के देख के चलि आबै ले कि खोजे ले आरो छै पड़ोसिया के पूछती कतऽ है ने मरते मरते जो लगे या जो जाइ छी जल्दी जो लऽ के अबिहे। खाली हाथ नहि जो ढुक्का मार के देखू भाई ढुक्का जाइ छी ओकरो सार के ससार के नहि एलै तऽ हमर नाम नहि पीपी ए गे माय गे माय मरते मरते आ काम करबा के मुंह तकै छै तऽ करते छी अहाँके मुँह कथी से हम तकबै तऽ बुढ़ारी में मुँह तकबै बूढ़ा मुँह राखो ना तू अकेला लडुआ जकाँ अथी भेल जाइ छै देखी तऽ तो कहियो खैबे तऽ खा नहि खैबे तऽ नहि खो घरमे कोनो आदमी आ जानवर ठीक नहीं है जते प्रेम करबै ना तते लाते मारतै ई आदमी तेहने भैंसी भऽ गेल की जाने गेलियै तोहर घर वाली है पहले पिटला का वो पिटल कुआ पिटला का ना हम पिटलियो चूड़िया देबो हम कहि हाँ देबो तऽ ठीक है तऽ गाइ जा हां तऽ ठीक है तू अपन रास्ता घेर ला हमर घेरल रास्ता घेर ला आ आगा जइहा ए सुने ना सुने ना बाप के जिरात पर आगा अभिया हाँ। तक गोर सटा चल तरफ के तरफ ए रे ए हे रे देखियो चल ना तू चल यब रे निर्लज के धिया पुता पति के है पति खानदान अरे के लाज पचौना बुढ़बा ए कोना नहीं जादे साथ में टांग काटि लेबै बुझली जेतना टांगे छप देबै आधा खै के केना आबै छै